चलो बचाओ। देखो, ऐसा ही घूमते रहना आ ऐसा ऐसा गीत गाना कि लोग सुनते रह जाए। ऐसा है ना, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। बाबा, क्या हुआ? तू ई गीत कथी गबै छ? क्या हुआ? हमर वाला गीत बा। सुना। हमरो बियाहवा कराई दह बाबा, हमरो बियाहवा कराई दह। हैं? आ हमरा दुनू हाथ में मेहंदी लगा दह बाबा, मेहंदी लगा दह। कैसा ये आदमी है तू, ऐसा कहीं चला होता है? साला गांव आ गया आ ऐसा ऐसा गीत गाओगे तो लोग का समझेगा? बढ़िया बढ़िया गीत गाओ, अच्छा अच्छा गीत गाओ। हाँ, हमर बड़ नीक है। अहाँके केना है? ये बड़ी याद अबी हमरा अहाँके यौ। नहि भेटबै? कहली भेटतियै की काल्हिमे। हाँ, भेट लेब ला। ए, भेट लेब। आइ। ककरा से बात करै छी? साथी छलै। साथी छलै? कोन साथी हो गे? छौरी साथी, साथी साथी नहि रहतै? छौरी साथी? कोन साथी? नाम कही ने, कोन छौरी है? नाम रूपा। रूपा? हम तऽ नहि सुनली, कोन रूपा है? तू बेसी बुझै छे? नाक तऽ कटा देन साहब, कथी गलो कटेबे? साथी छलै तऽ। बेसी बुझै छी तू? नहि, हम केना बजबै? कहि दै छियौ, जगह पर रही, नहि तऽ बुझले बात हो। बेसी जा, भीतर जा। राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा दौड़ा। बुझा कोनो बाबा बड़का ज्ञानी गुनी बाबा आयल है बुझाए है। हमरा तो बात करे पड़ते, देखाबो पड़ते हमर बेटी के। समय का यो बाबा, यो यो मराओ ना बाबा। जय गोर श्री लागै राम। छी। जय श्री नमस्कार। राम। खुश रहो, खुश रहो। दूधो नहाओ नमस्कार। पूतो फलो। आय, आब कतऽ से पूतो फलो? आब तऽ पूतो बड़का बड़का भऽ गेलै बेटा। वही तो फूलना चाहिए, पूत का पूत होना चाहिए। तू तऽ फूलले बाबा। कथी कही? जा जा जा, रुकू रुकू रुकू, हम पैसा ला लाबै छी। देखो, अच्छा तरीका से बोलना सीखो। अब आउ, आउ। बाबा, बैस बैस बैसथिन बाबा। जय हो, जय हो। छोटका बाबा बैसथिन। छोटका बाबा के लागि छोटका। हम कथी में बैसू? का हुआ बचिया? जो भी समस्या हो, जो भी घर में कलंक हो, दुख हो, दर्द हो, बाबा एक मिनट में छू मंत्र कर देता है। गए माय गे my. हाँ। बाबा, बेटी के लेके बड़े टेंशन है। कुछ टेंशन नहीं होगा। क्या क्या हो रहा है घर में, वो बताइए हैं? पहले। बेटी के दोष है कि कथी है कि जान गेली, गढ़ है, हैं? ककरो जोरे भाग जाय है। भाग गेल छलै, केना केना के पकड़ के लैली, नाक कटा देने छलै। कम से कम अभी इज्जत बचल है। ओकरा कत रिश्ता हेतै, कत बढ़िया लड़का हेतै, से हमरा बेटी के देख दियौ है। ऐसा काम करो। हाँ। जैसे पहले जमाना में दौनी होता था। दौनी, हाँ। पूरे गांव का बैल लेकर के इकट्ठा करता था, बांध करके रखता था। वैसा ही तुम अपना बेटिया को खुट्टे में लगा करके बांध दो, कहीं नहीं भागेगा। गई my गे, हमर बेटी कोनो बैल है से? पहले उसको बुलाओ, देखेंगे फिर लवली सोचेंगे। गई बेटी ग, कत मर गेलै? फोने में लागल रहे खाली। वही कर और या बना सुन, ना। दिमाग से मत निकाल। कथी भेल? ओइ गे, फोने में लागल है। गोर लग बाबा है, गोर लग। गोर लगै छी बाबा। तू छोटका छोटका बाबा के गोर लग। हमरा गोर लगै। पुत्रवती भव। कथी कथी? धनाद्यवती, धर्मवती। बैस त, बैस बैस। हम आ तू? ना, हम ना हंसो। का नाम है बचिया तुम्हारा? लवली। लवली। अरे, नाम ऐसा रखोगे तो भागेगा नहीं है। नाम कते सुंदर है। हमरा जेना बुझाय हमर मनोकामना तऽ ही पूरा भऽ जेतै। नाम के अनुसार से काम होता है। होता है कि नहीं होता है? ठीक है, लवली नाम है। करती क्या हो? ए। कुछ नहीं? खाली भागती है। अरे, ऐसा क्यों भागती हो? कभी ठेस लग जाएगा, ठोकना टूट जाएगा। हाँ, भगै छी। बाबा है। खेलक दवा। बाबा है, बेसी बात में नहीं उलझाओ। कनी हाथ देख दियो एकरा है, कनी हाथ देखियो एकरा, कथी दोष है, कथी गढ़ है, से सब कनी भगा दियो है। अच्छा अच्छा। बाबा। हाँ। कथी कथी है? तुम पूछ कर का करोगे? नहीं बाबा, देखा ना, हमारे जरा कुंडली मिले है। अरे, तुम्हारे जगह मिलेगा ही नहीं। हमारे जरा जड़ी मिला डालो। अरे छोटा पहलवान, बड़ा धमाका क्यों करते हो? बाबा। चुप कर। देखो बचिया, हाँ। इसका भाग्य रेखा बहुत तेज है। है और जो शिक्षा का है ना, उसमें बहुत क्रॉस किया हुआ है ऐसा, हाँ, नहीं ऐसा। पढ़े है। बाबा भूसकोल है एक नंबर के भूसकोल। अच्छा अच्छा, धन में वृद्धि है इसका, जो जिस घर जाएगी उस घर धने धनाद हो जाएगा। उ तो कह देता है हमरा घर बिल्टे नहीं है से। अच्छा अच्छा, ये बात है। पर तुम्हारा हाथ में जस नहीं लगने वाला है, इसके यहाँ खोच है, देखो ऐसा करके खोच है। चलो कोई बात नहीं, कोई छियो पैसा लेकर के होना चाहिए। अरे फकरा नहीं सुनते हो, राजा जोगी बैठना खाली हाथ ना देखना। खाली हाथ जब दे दिएगा तो उल्टा पुल्टा हम समझाएंगे ना। हाँ हाँ बाबा कहू ना। देखो कुछ नहीं होगा वैसा, पहले अपना दान दक्षिणा देना पड़ेगा, 108 साउथ भंडारा कराना पड़ेगा, इतना खर्चा लगेगा। तो खर्चा में काहे फंसती हो, 50,000 दे दो। 50,000? हाँ, अरे 108 साउथ को खुआना है तो नंगे पुंगे खुआओगे कि धोती पहना के खुआओगे? नहीं नहीं बाबा, धोती पहना के खियाओ। हाँ। की कोई छी बाबा मोर दुख, ट्रैक्टर वाला जोरे भाई के कते बुराई करबी। बा क्या हो रहा है घर में? ट्रैक्टर वाला कोई कल जूता पुलिस मारे वाला के ना को देत रही, डर होइत रही को ओकरो जोरे ने भाग जाए। अरे बच्चा प्यारी है। हाँ, उसे एक जड़ा दे दो। बाबा मचिया उलट गेलै। अरे तुम क्या सुलट गए कि तुम भी उलटना चाहिए था ना। ठीक से बैठो। हाँ बाबा। हाँ। हाँ। तो उसे एक जड़ी देना पड़ेगा, एक जड़ी ऐसा काम करेगा। हाँ बाबा, हाँ। कि तुम्हें कोई समस्या नहीं हो, समझते हो? हाँ, जड़ी बाबा जड़ी दो दो। हम देंगे, 50,000 रुपया लगेगा एकदम दो दे बाबा। और ये भी पूछने वाला बात है, कहीं जाके खाली कर दो। कहीं पर जाके? हाँ। बाबा ये संभाल लेना। कैसा चेला हो गया बाबा। बाबा और कथी कथी करऽ पड़तै पूजा अर्चना? कुछ नहीं तुमको करना पड़ेगा। कतऽ जाइ छै? मरे तो जो ना त मर गाना अबै छै कहै छी त कहीं कतऽ जाइ छै? देखै छी कैसा कैसा बात करे है। पूरे सब ठीक हो जाएगा, सब ठीक हो जाएगा ना। हाँ। बाबा वहीं पास है, वहीं पहले 50,000 कैश, उसके बाद काम लबै छियै। जाओ लेकर आओ, लबै छियै, लेके आओ। आई तो मजा लग जेते हमरा। ई सारा त कह देलकै, आई बुझाय और बात मिल जेते दुनू के। बैठे छियै। केना छियै एकता? ठीक छियै, अपन कहू ना। नहि ठीके छियै। ठीके छियै ना? हाँ। बाबा अहाँ कुमारे छियै? है बाबा नहीं कहू हमरा, प्यार से पीपी कहू। पीपी? हाँ। ए त पीपीए कहबै। कुमारे छियै? हाँ हाँ कुमारे छियै। कुमारे छियै। अहाँ के शादी भ गेल या? नहीं हमर माय है से सब लोग कही कथी भाग जाए भाग जाए, केनका बुढ़वा सबके खोज के लबे बियाह करऽ वाला तो डर भाग जाइ छै बुढ़वा सबके। हाँ आगे कनौसी सब कते नीक लगे देखी। हाँ। केस अरे बाप रे देखी त बाबा कथी कहे है? हाँ। कनौसी निकाल ले तोरा अपने शोभा दे, केसो कटा ले। बड नीक लगे है। हाँ बड नीक लगे ने। हाँ। त अपना कह के दुनू के जोड़ी मिल जेते ना। बड नीक जोड़ी मिल। गोबरो सुखा गेलै। अब 2 लाइन धऽ दै छियै आरो तब भऽ जेतै। चलू ना चलू, सीधा ट्रेन पकड़बै तो हुई भागबै। हे हे एना आओ, एना आय एना आओ। कथी ई के है? ई भाई। भाई? हाँ नहीं का भाई। भाई हो कि साई हो से हम बुझै छियै। नहीं का साई नहीं भाई है, हम बुझै छियै। आ ट्रेन पकड़ के जाइ छी। के कहल के ट्रेन पकड़ जाइ छी? अखनी की बजते जाइ छलियै त हम नहीं सुनलियै। ई ओनाहिते चिचियाइ है। कहै छलियै कथी चलो ट्रेन देखा देबो। देखा देबो? हाँ। से जेना बुझाइ है बंठू, जेना बाबा तबार है। ए बाबा का छियै हम? बाबा नहीं छियै? नहीं नहीं। त चंदन टीका कैले करने छियै? ओनाहिते शौक से। शौक से? हाँ। हम बुझाइ छियै, बुझाइ छियै तोरा सब, हम बुझाइ छियै तोहर सब गप, बुझलै ना? नहीं वो हम कुछो नहीं। ओहन कुछो नहीं? ले चल ना तो तू अपन माथा ले चल। ओने कतऽ जाइ छी बंठू बाबा? चलू ने जाइ छी अखनी अहाँके ससुराल लऽ के। भाई है ये। भाई है, चलू ने धागे माथा ले लऽ के जाइ छी। अब बच्चिया हम जा रहे हैं। जाइ छी चाय बन। कथी देखू का हुआ? कथी भेलै कतऽ जाइ छल अरे तू कहाँ गया था बाबा की करै छलै सुनत ना ओ बंठा नहीं है बंठा बाबा बाबा है बाबा ओकरा संगे भागै छल अहाँ के बेटी हाँ। हां से ताराम से ताराम गई से माय राम आई के हां सच नहीं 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 दिमाग के हां अरे हां तू देखी क्या करता है रे हैं? छोटा हो करके इतना बड़ा काम करता है हमको मालूम नहीं ऐसा नीच काज करता है बाबा को मालूम नहीं बाबा तुम हमको मारते हैं हैं? हम सब आपको भंडा फोड़ देंगे अरे का भंडा फोड़िया का चुप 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 रहो बाबा चुप ना कथी भंडा कथी भंडा कुछ नहीं एक बाप एक हाय, चुप ना। बसहा था बस, बस। आ बाबा बाजू दियो ओकरा हम बाजू ना बाजू बाजू ये बाबा है ना हाँ। आपसे छुट्टी में 50,000 रुपया ठग लिया ओए माय हाँ देखी। बाबा एक तो पंडा है हाँ आज तक गांव में जाके घूमता है आप झूठ का रेखा देखता है झूठा कहलकै हाँ, ढोंगी है ठकलके, हाँ ये चुप कर दो अब एगो और बात बाबा के शादी भ गेलै नहीं ओए my God बाबा का शादी हो गई शादीशुदा बाबा बाबा है शादीशुदा है उजाड़ दोगे बाबा का घर हाय कथी उजाड़ते या ना सुनू त अहाँ बाबा छी ना हाँ हाँ तो इधर सुनिए ना हमको क्या टा धिया पुता है बोलिए तो अरे तुमको तो देख करके लगता है एक धिया पुता नहीं हुआ है सुन लेलिए का झूठ बोल दिए गई माय के चारिटा धिया पुता बड़का बड़का भ गेलै अरे पर शरीर से तो नहीं लग रहा है सुन पर लेलिए हाय आई के निर्लज्ज जी अरे हम कहाँ तोरा के दिमाग चलो उ बंठू जरे भागा के आ तू बुढ़बा खोज के बियाह कर देबे त हम कर लेबा ओइसे पहिले त बंठे जाने कर लेब। देखी तो मुंह लगेबे त कथी बुढ़बा खोजबो तोरे भराई के लागी ना ए, बुढ़बा जने हमने बियाह करी सही बात बोल रहा है कथी सही बात अरे दहेज के खातिर तुम यो बच्चिया को किसी बुढ़वा से बियाह करा दोगे तो उसका भविष्य अंधकार नहीं होगा गलत बात कर छी ये चाची ओकरा घर में ढोकू घर में ढोकू ओकरा के मार के हाय हाय रुको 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 ये अरे चाची छोड़ो ना ये चाची तुमको भी 10,000 दे दूंगा हमको ये चाची ये